यौ, अहाँ की कहने रहियै ककरा? अहाँ अपन भायके जे बिजनेस करबिही तऽ हम तोरा पैसा देबौ 1 लाख रुपैआ। हँ, तऽ ओ तऽ कहैए जे हमरा भैयाके कहियौ, हमरा भैया कहने छल से हम कतहु देखलियै हँ एगो दोकान तोकान, होलसेलर या पता नहि की, से सब खोलब। तेँ ने अहाँके संगमे हमरा लेल तऽ नहि रहैए। हँ, आ 1 लाख रुपैआ अहाँ कतऽसँ चोरि कऽ कऽ आनि कऽ देबै तऽ 6 महीनामे कतऽसँ अहाँके आबि जायत? ताहि लेल ओ नाटक केने छै जे हमरा देत तऽ देत, नहि तऽ हम जमीन बेचब। हँ, चलू ठीक छै, आबै छै तऽ हम कहै छी। कहलियै भौजी? कहलियै, बुझलियै? कथी कहलक भाई? नहि छै एखन रुपैआ। कहै छल जे हम कहने छलियै 1 लाख रुपैआ कतहु छलै जोगाड़, कतहुसँ आबै वला, ओ नहि एलै। माने ऐसे हमरा एक महीना से गिरिया रहल है। एक महीना से जहाँ गिरिया जे रहल यऽ, ओना कहलक हम भाय जे हम देखै छियै 6 महीना साल। खाली कहबे करे जोगाड़, हमरा जल्दी दुकान खोले की मानी तऽ जोगाड़ इंतजार करैत रह। करे के यऽ तऽ अहाँ कतौ काम काज किया नहि करै छी? नहि, ओते ओते पैसा हँ? तुरन्ते। एते जे कमौआ जे बनै छियै तऽ काम काज करू। हेयौ, भायके कोन बिजनेस आ कोन अथी यऽ? है। हँ? बिजनेस ओहो कहलकै हम कहीं से जोगाड़ कऽ के देबै, आँय? तऽ भायके कोन यऽ? भायो फेर कमाइ यऽ, ओएह कमाइ से ने, ओएह नौकरी से ने सबक पेट तऽ पालल कोनो नहि देबै छै। से बात नहि है, देबे करबै ने सधा। आइ अहाँके खुद सोचैके चाही जे पिछला साल ओतेक दऽ लऽ कऽ अहाँके बहिनके बियाह केने छल, अहाँ अखन 1 लाख रुपैआ तऽ मांगै ओना छी, कतऽसँ हमहूँ चाहै देब? छी कि हम अपन दोकान बिजनेस खोलब, आँय? अहूँ आब चाहै कते दिन छियै हम अहूँ जे दोसरा कतौ काम काज केने रहितियै ने, तखन तऽ एतेक पैसा हँ, तऽ दोसरा मे जे काम करबै तऽ छओ छओ कि एको साल मे हमरा कहै छलै ओते पैसा बहिनके रजे घरमे बियाह करब, रजे घरमे बियाह करब। आ अहाँके जखन कहै बियाह छै, कयल हँ। गेल तखन एगो रुपैआ देलियै निकालि कऽ? नहि तऽ अहाँके हँ? कथी लगे गरीब घरमे कथी? हँ, तऽ रुपैआ देतियै ने गिन कऽ, नहि गरीब घरमे करितियै तऽ ओ मनसा कुपात्र छै जे नहि भाय बुझलकै, नहि बहिन बुझलकै। ताहिके बाद ओकरा कोनो पीछाँ अथी केने छै। हमरा घरवला पास नहि यऽ पैसा तैसा। हँ, तऽ नहि है तऽ हम जाइ छी हम जमीन बेचै ला। कोन हँ, जमीन अपन बेच अपन देबै? हिस्सा हम बेचब। कोनो जमीन आब जमीन नहि बिकेतै। ओहन सुन्दर खेत छलै से बिका गेलै। हँ। हँ, आ तऽ बेच सबटा अहाँ सब बेचिए देबै तऽ एगो अहीं सब छियै, हम सब कतऽसँ उड़ि के आयल हँ, तऽ हम छियै? बेच के कोनो खा नहि जेबै। जब बिजनेसे करबै ओहि ओहि बिजनेस कमाइ जे से हम इंसान खरीद करे लेबै वला रहै जमीन। छै ने, ओ पहिले कमा लै छै। आइ अहाँ 2 साल 3 साल से इएह गीत गाबै छियै आ कतौ काम जे केने रहितियै 3 सालसँ, आ अहाँके 5-7 हजारके देलक तऽ अहाँ लगा दियौ जे कतेक होइतै 36 हँ, तऽ महीना। एते तऽ जोड़े हँ? छियै, माने जब कमेबै ने तऽ पता चलत कि तऽ कते कमेबै तऽ बचै की है। करबै? कते बचत? हमरे दऽ देबै? नहि, पाँच हँ 7 हजार से कथी बचतै? माने कि जोड़े छै कते दिन मे एते हँ होय। तऽ बस साफ कहनाइ आ खुशी रहनाइ, ठीक छै ने? हमरा घरवला के हँ पास तऽ नहि यऽ रुपैआ जे हमर हँ तऽ घरवला नहि आ नहि है। जमीन जथा जे अहाँ कहै छियै बेचब तऽ कोनो आब एते टाके एक भूर नहि देत। कथी अहाँके हमसभ कहै कतऽ से नहि रहब? बेच सभटा जमीन नहि बेच बेच अहाँके देबै तऽ बेचब, अहाँके हँ हिस्सा बेचै छी कि हम अपन हिस्सा बेचब? अहाँके कतऽसँ हिस्सा, कतऽसँ हिस्सा से कहू ने। बहिनके बियाहमे ओतेक पैसा लागल रहल तऽ नहि देने रहियै एको रुपैआ हिस्सा? ताहि बेरमे कतऽ गेल रहै हिस्सा यौ? नहि। हँ, अखन अहाँ हिस्सा लेबै दै के लए मन है हँ तऽ सात गो बहाना करे, माने कि दैके दू मोन एक नहि महीना से हमरा अहाँ दुआरे चोरी करी गऽ, कटोरा लऽ कऽ भीख मांगी गऽ? हँ, तऽ ज्यादा हम बस करेला नहि एलहुँ। हम जाइ छी हम बेचे दे, देखै छी की कथी के करब। के लऽ लैया तऽ ओकरा बाप शोर रे। करियौ तऽ कोनो अहाँ हम के छियै नहि खा बेचनाहार यौ? जेबै, खा जेबै। अहाँ के छियै बेचनाहार? एतऽ पैघ हम छियै, बड़का हम छियै, तऽ अहाँ के छियै हँ, तऽ बेचनाहार? हमरा तऽ लागे हँ अहें सिखा देलियै, अहें हँ सिखा हमही सिखा देब? नहि, ओतऽ तऽ गाछ छै ने, हँ ओकरा हँ, तऽ हिलेतै बहस ओतऽ करेला से नहि एलहुँ अहाँके हम। जाइ सीधा छी हम बेच, देखै छी कथी की के बेच करै देबै यौ? देखियौ। देखियौ, बेच कऽ आब के छै लेनहार तकरा बचा।